नमस्कार, अपने लोगन के स्वागत कर रहल छी एखन दरभंगा रेलवे स्टेशन से और मिथिला भ्रमण के क्रम में जे छै से हमरा सब एखन मिथिला में छी और एहिमे सांस्कृतिक विरासत से लऽ कऽ ऐतिहासिक तमाम तरहक चीज और एखन D R M R K Jain के एहिठाम विजिट छलनि हेँ दरभंगा रेलवे स्टेशन पर। हुनका से हमरा सब विस्तार से बातचीत केबे केलहुँ हेँ। तऽ अगर दरभंगा में छी तऽ हमरा सबके इच्छा भेल जे दरभंगा में जे रेलवे स्टेशन छै या मधुबनी रेलवे स्टेशन तऽ अपना सबके देखेने छलहुँ हेँ, ई महाराजा इंजन छै जकरा लोहट चीनी मिलसँ दरभंगा आनल गेलै। दरभंगा रेलवे स्टेशन पर एकरा राखल गेलैए एकर एकटा हेरिटेजके रूपमे और ई हेरिटेजके रूपमे जे छै से एहिठाम ई इंजन छै और हमसब कोशिश करबै जे एहिमे जाकऽ अहाँ सबके देखाबी जे इंजनके अन्दरमे की केना छलैए, अन्दर बाहर तमाम तरहक चीज जे छै से हम कोशिश करै छी जे चली एकरा अन्दर आओर एकरा अन्दर जाकऽ तकरा बाद जे छै से किछु अहाँ सबके बाहरसँ तऽ इंजन अपने सब देखैत हेबै आओर अन्दरके की केना दृश्य छै से अहाँ सबके देखबै छी जे इंजनमे कतऽ की। चूँकि ई कोयला इंजन छलैए आओर अन्दर अबैमे कनेक दिक्कत, तऽ ई इंजनके पार्ट सब छै, मशीन सब जाहिसँ एकरा ट्रैक पर केना चलायल जाइ छै, नहि जे चलायल जाइ छै से सारा फंक्शन अपने सब एहिठाम देख सकै छियै, ओ एहिठाम छै। आओर एहिठाम हमरा जेना लगैए जे एकटा पहिले ई अगिला दृश्य जाहिठामसँ पूरा ट्रेनके सञ्चालन छलैए आओर ई जखन एकरा जहन एहि हिसाबसँ दाबिकऽ ई ब्रेक भऽ सकै छै या फेर लाइन चेंज करैवला जखन एक पटरीसँ दोसर पटरीपर जाइ छै तखन एकरा एहि तरहे उठाकऽ पहिले एहि तरहक मैनुअल छलैए, एहि सबसँ सेहो किछु ने किछु काज कयल जाइत रहल हेतै। फेर एकरा एकरो शायद ब्रेकमे गाड़ी ठाढ़ करैमे एकर उपयोग होइत रहल हेतै। आओर एकरा बाद हम कनेक राजीव जीके कहबनि जे पाछाँ देखाबथि। ई पछिला दृश्य छै जाहिमे ई सीटिंग छै आओर हमरा लगैए जे कोयला जे छै से ओहिमे झोँकल जाइ छलै आओर ओहिठामसँ जे छै से वाष्प बनै छलै, तकरा बाद ई ट्रेन आगाँ निकलै छलैए, इंजन आगाँ निकलै छलै, ट्रेन आगाँ निकलै छलै। तऽ ई अन्दरके स्थिति छै। आब हमरा सब एहिठामसँ उतरि कऽ बाहर जाइ आओर बाहरके जे स्थिति छै तकरा हमसब अपने सबके देखाबी। ई बाहरके स्थिति छै, एहिमे अपने सब देख सकै छियै जे सुन्दर सन ई महाराजा इंजन आओर एकटा धरोहरके रूपमे एकरा आनिकऽ एकरा कलर कऽ कऽ सुसज्जित कऽ कऽ दरभंगा रेलवे स्टेशन पर एकटा धरोहरके रूपमे राखल गेलैए। आओर ऊपरमे देख सकै छियै कि सुन्दर एकर जे लाइटिंग छलै से एक बहुत सुन्दर लाइटिंग छलै जे ऊपरमे राखल छै आओर अवस्थित कयल छै। आओर एहिठामसँ सबसँ एहि ट्रेनके आवाज एतेक मिठगर, एहि इंजनके आवाज एतेक मिठगर छलैए जे सोचि नहि सकै छी। तऽ एहिठाम दूटा लैम्प जेना दुनू साइडमे आओर ऊपरमे एकटा वेपर। तऽ ई महाराजा इंजन जे लोहटमे तकरा एहिठाम सुन्दर सन एकटा एकर जगह बनाकऽ एकरा हेरिडेटरी एकटा हेरिटेजके रूपमे एहिठाम दरभंगामे राखल गेलैए। एकरासँ निकलिकऽ आब हमसब दरभंगा स्टेशनके अन्दरके जायजा ली। हालाँकि आइ आओर तिरंगा अपने सब देख रहल छियै देशक विभिन्न रेलवे स्टेशन पर जे 100-150 रेलवे स्टेशन छै, जे चिन्हित रेलवे स्टेशन छै, ताहि पर भव्य तिरंगा राष्ट्रीय ध्वज फहरायल जा रहल छै। ताहि क्रममे दरभंगा सेहो छै आओर बहुत रास चीज हमरा डी आर एम कहलनि हेँ। हालाँकि I D R M के विजिट छलै तऽ स्टेशन परिसर कने खाली छै, आम दिनक अपेक्षा जे दरभंगा रेलवे स्टेशन रहै छलै ताहिसँ साफ सुथरा सेहो हेतै, कारण डी आर एम के आइ विजिट छनि। तऽ हमसब अन्दर जाइ आओर उम्मीद करै छी जे आइ तऽ स्थिति बढ़िआँ हेबे करतै। तऽ अन्दर जाइ आओर अन्दर जाकऽ जे जेना जेना कहलनि हेँ जे गूगल वाईफाई चलि रहल छै तकरा सेहो हमसब टेस्ट करबै आओर सिक्योरिटी या फेर आओर दोसर दोसर तरहक जे मानक छै तकरा पर सेहो हमरा सब बातचीत करब। आब हमरा सब दरभंगा रेलवे स्टेशन पर अन्दर इन केलहुँ हेँ आओर अपने सब देख सकै छियै जे प्रायः इहो ठाम मिथिला पेन्टिंगके काज चलि रहल छै। खास कऽ एहिठाम बोर्ड पर, कार्डबोर्ड पर नमहर नमहर एहिठाम देवालमे हालाँकि पेन्टिंग नहि भऽ रहल छै, एहि जगह पर कमसँ कम वेटिंग रूममे आओर ई प्रवेश द्वार संख्या 2, एंट्री गेट नंबर 2, एहिठाम अहाँके मिथिला पेंटिंगके बैनर बनाकऽ ओकरा बोर्डमे ठोकि कऽ ओहिठाम लगायल जा रहल छै। आओर सबसँ बड़का बात ई छै जे जे पेंटिंग छै ओहि पेंटिंग पर कलाकारके नाम आओर मोबाइल नंबर दुनू ओहिपर राखल छै। ई एकटा बहुत बड़का प्लस पॉइंट छै जे डी आर एम अपनो जैन जी कहलनि हेँ जे एहिसँ की होइ छै जे कलाकारके लोक डायरेक्ट अपनेसँ सम्पर्क करै छथि। आओर ओहिठाम कोन चीजके पेन्टिंग छै ओकर डिस्क्रिप्शन सेहो देल छै, ओकर विवरण सेहो देल छै। आउ हमरा सब अन्दर आबै छी आओर अन्दर आबिकऽ फेर अन्दरके की केना स्थिति छै तकरा विषयमे हमसब सेहो जानकारी लेब। दरभंगा रेलवे स्टेशनके ई प्लेटफॉर्म नंबर 1, आओर आब तऽ हालाँकि बहुत रास एकरा विस्तार देल गेलैए, लेकिन जखन हमरा सब अबै छलहुँ हेँ तऽ चहल पहल बेसी इएहपर रहै छलै। दोसर प्लेटफॉर्म ओतेक मात्र एकटा प्लेटफॉर्म छलैए तऽ ओ बहुत बेसी डेवलप नहि छलैए। तऽ इहो काज हम राजीव जीके कहबनि कि कनेक एकरा वाइड कऽ कऽ जे छै से एकरा देखाबथि, लॉन्ग शॉटमे एकरा पूरा रेलवे स्टेशनके देखाबथि। आओर हम चाहबनि जे कनि ओ आगाँ आबथि आओर आगाँ आबिकऽ फेर इहो ठाम एहि बगलमे मिथिला पेन्टिंगके बहुत रास काज सब भऽ रहल छै। फेर हमरा सब वेटिंग रूममे सेहो चलब आओर वेटिंग रूममे जाकऽ सेहो देखबै जे ओहिठाम मिथिला पेन्टिंगके की केना काज भेलैए। स्वच्छताके विषयमे अपने लोकनिके कहने छलहुँ हेँ, तऽ स्वच्छता तऽ कमसँ कम आइ बढ़िआँ रहले हेतै। आब आइ बढ़िआँ छै एहि दुआरे जे डी आर एम के आइ चूँकि एहिठाम विजिट छलनि हेँ, तऽ जखन डी आर एम के विजिट होइ छै तऽ स्टेशनके रुख ओकर मुँह कान कने दोसर तरहक होइ छै, चाहे ओ डी आर एम आबथि या जी एम आबथि, तऽ ओहिके बादके जे स्थिति रहै छै ओ एकटा अलगे तरहक स्थिति रहै छै। आओर खास कऽ दरभंगा रेलवे स्टेशनपर एकटा चीज हमरा बहुत बढ़िआँ देखायल हँ, ओ ई देखायल हँ जे मिथिला हॉल अर्थात मिथिला भवन प्रतीक्षालय द्वितीय श्रेणी, Mithila Bhavan waiting hall second class से एहिठाम छै। आओर ओकरा बड़ा बढ़िआँ मिथिला पेन्टिंगसँ जे छै सुसज्जित कयल गेल छै। हम राजीव जीके कहबनि जे देखाबथि ओहिठामसँ मिथिला पेन्टिंग सौँसे लागल छै। आओर मिथिला हॉल खास कऽ बहुत सुन्दर जे दरभंगा रेलवे स्टेशनपर मिथिला हॉल, आओर जकरा देवालमे पेन्टिंग सेहो कयल गेल छै, ओहिपर तस्वीर सेहो लगायल गेल छै। तऽ जाहि तरहे एकरा सुसज्जित कयल जाय। आओर ओहिके बाद हम गूगल वाईफाईके बात कयने छलहुँ हेँ, तऽ गूगल वाईफाई फुल नेटवर्कमे सेहो अन्दरमे देखा रहल छै। हम राजीव जीसँ कहबनि जे ओकरो देखाबथि। आओर बहुत सुन्दर साफ सुथरा एहिठाम अन्दरके जे दृश्य छै ओ बहुत सुन्दर छै। आओर राजीव जीसँ कहबनि कि ओ आबथि आओर आबिकऽ अन्दरके तस्वीर छै तकरा देखाबथि। आओर अन्दर अपनेके देखाबी जे एहिठाम गूगल वाईफाईके बात करै छलहुँ हेँ, तऽ गूगल वाईफाई एहिठाम फुल नेटवर्कमे छै। आओर हम अपनो यूज कऽ कऽ कोशिश करबै जे देखिए जे एकर की स्पीड की छै। तऽ हमहूँ ओ प्रोसेस करै छी जे एहिठाम अगर वाईफाई छै तऽ ओ कोन तरहे चलि रहल छै से गूगल वाईफाई देख रहल छी। एकर स्पीड की वास्तवमे ई काज करै छै नहि करै छै से देख रहल छी। आओर ओकरा बाद कनेक्ट भऽ रहल अछि। आओर ओहिके बाद हम राजीवसँ कहबनि कि कने घुमि फिर कऽ मिथिला पेन्टिंगके देखाबथि। हालाँकि एहिठाम जे पेन्टिंग छै तऽ ओहिमे प्रायः जेना सीलन लागि गेलैए, आओर एहिपर सेहो कमसँ कम ध्यान देबाक चाही जे जे मेन्टेनेंस टीम छै ओहि टीमके एहिपर कमसँ कम ध्यान देबाक चाही जे अगर एहन कतहु कोनो चीज देखाइ छै तऽ ओकरा तुरन्त जे छै से शॉर्ट आउट करबाक चाही। हम राजीवसँ कहबनि कि घुमि घुमिकऽ ओ तस्वीर बनाबथि। आओर ओहिके बाद आओर हमरा सब दोसरो दोसरो प्लेटफॉर्मपर जायब, ताहिके बाद आओर हमसब बातचीत करब। वाईफाई हमसब कनेक्ट करै छलहुँ, अगर स्पीड चेक करै छलियै तऽ वाईफाई कनेक्टेड देखा रहल अइ। आओर एहिसँ हम देखै छियै यूट्यूब यूट्यूब सब खोलिकऽ जे एहिसँ खुलै छै एकर स्पीड केहन छै। तऽ हम मिथिला मिरर खोलि रहल छी, मिथिला मिररके कोनो एकटा इंटरव्यू देखै छी हम जे दुलरी बेटी अर्थात गोवाके राज्यपाल मृदुला सिन्हा जीके इंटरव्यू हम ऑन केलियै हँ आओर देखै छियै ओकर की स्पीड छै। तऽ चलि रहल छै। तऽ कुल मिलाकऽ ई एहिठुनका जे छात्र सब छथि हुनको सभक लेल अगर ओसभ ई बुक अगर पढ़ऽ चाहथि तऽ ओसभ पढ़ि सकै छथि, तकरा लेल ई एकटा सुविधा छै। आओर एहिसँ किछु लाभान्वित सेहो भेल जा सकैए। आब हमसब फुट ओवर ब्रिजके दिससँ स्टेशनके जे दोसर दोसर जगह छै तकरा हमसब देखेबाक कोशिश करब। पेयजलके व्यवस्था एहिठाम छै, एकरा अहाँसब देख सकै छियै, कारण पेयजलके जे व्यवस्था छै ओ सरकार एहिपर बहुत गम्भीरतासँ काज कऽ रहल छै, तऽ ओ देख सकै छियै अपने। आओर एहन जे स्वच्छता या फिर एहन जे क्लीननेस छै ओ अगर दोसरो दिन रहै तऽ निश्चित रूपसँ बहुत नीक हेतै। आओर एकरा बाद हमसब फुट ओवर ब्रिजके दिस जाइ आओर फुट ओवर ब्रिजके दिस जाकऽ फेर हमसब ओकरा ओहिठामसँ अहाँ सबके ओकर टॉप एंगल जे छै दरभंगा रेलवे स्टेशनके सेहो देखाबैके हमसब कोशिश करै छी। आओर चली हमरा सब फुट ओवर ब्रिज दिस। राजीव जीसँ कहबनि कि ओ दायाँ बायाँ एम्हर ओम्हरके विजुअल्स सेहो देखाबैत रहथि। आओर ओकरा बाद हमसब दरभंगा फुट ओवर ब्रिजसँ स्टेशनके फुट ओवर ब्रिजसँ दरभंगा रेलवे स्टेशनके परिसरके हमरा सब देखेबाक कोशिश करब। आओर ऊपरमे नेट कनेक्शनके की स्थिति छै तकरा विषयमे सेहो हमसब बातचीत करब। जे अपने सब देख रहल छी ओ लहेरियासराय दिस जे एग्जिट छै तकर छै आओर प्लेटफॉर्म नंबर 1 2 3 4 5 एहि हिसाबसँ एकरा डेवलप कयल गेलैए। आओर प्लेटफॉर्म नंबर 1 से 5 अपने सब देख सकै छी एठन बोर्ड। आओर हम राजीवसँ कहबनि कि एकर बामा तरफ लऽ कऽ एकरा देखाबैत। आओर जे मधुबनीसँ दरभंगा दिस जे गाड़ीके एंट्रेंस छै ताहिठाम 2टा फुट ओवर ब्रिज आओर एहिपर एस्केलेटर लगेबाक आओर सिक्योरिटीके जे दोसर मानक सब छै तकरो पूर्ण व्यवस्था कयल जा रहल छै। हम कहबनि जे जूम कऽ कऽ दोसर जे फुट ओवर ब्रिज छै तकरा कनि नजदीक आनथि। दोसर जे एकटा फुट ओवर ब्रिज पर फिलहाल एखन हमसब ठाढ़ छी आओर दोसर फुट ओवर ब्रिजके हम कहबनि जूम कऽ कऽ ओकरा पूरा स्क्रीन पर आनथि आओर देखाबै जे की केना सिक्योरिटीके स्थिति छै। प्रायः एहिके स्थिति तऽ बहुत बढ़िआँ छै। अहाँ देख सकै छियै पटरीके नीचाँमे सेहो कोनो गन्दगी नामक चीज नहि छै, कारण बेर बेर कहि रहल छी डी आर एम के विजिटके कारण आइ स्टेशन परिसरके बहुत साफ सुथरा राखल छै। आओर अगर एहिना एकरा अगर राखल जाय तऽ निश्चित रूपसँ ई जे कहियो गन्दगीवला रेलवे स्टेशन छलैए तकरा जे दाग लागल छलै ताहिसँ कतहु ने कतहु निजात भेटतै। ओहिठाम एकटा पैसेंजर ट्रेन लागल छै, हम राजीवसँ कहबनि जे ओहो देखाबथि जे एकटा पैसेंजर ट्रेन आओर ओहिठाम बहुत रास यात्री एहिपर चढ़बाक तैयारी क्रममे छथि। आओर एकटा ट्रेन रेलवे स्टेशनमे इन कऽ रहल छै जे देख सकै छी अहाँ ओहि कातसँ। आओर खास कऽ जखन कोनो ट्रेन अबै छै, जखन फाटक लागल रहै छै तखन जे आवाजाही होइ छै हुनका लोकनिसँ विशेष कऽ ई कहऽ चाहबनि जे एहन काज नहि करथि, कारण जिन्दगी छै तऽ तखने कोनो चीज छै। अगर अहाँके जिन्दगी नहि अइ तहन फेर सारा चीज बेरङ्ग होइ छै। आओर ई लोकसब देख सकै छी जे कतेक मतलब केयरलेस कहि सकै छी, कतेक मतलब बेफिक्र छथि जे सामनेसँ इंजन आबि रहल छै, ट्रेन आबि रहल छै आओर तकरा बाद ओहिपर जे छै से ओ चढ़ि रहल छथि, चलि रहल छथि पटरीके सामनेसँ। तऽ ईसब कखनो उचित नहि, हितकर नहि छै ई। आओर हम कहबनि जे देखाबथि कोन ट्रेन छै तकरा टॉप एंगल लऽ कऽ। बिहार सम्पर्क क्रांति सुपरफास्ट एक्सप्रेस आओर ई वएह ट्रेन छै जकरा मिथिला पेंटिंगसँ सजायल गेल रहै। बिहार सम्पर्क क्रांति दिल्लीसँ चलिके एकदम बिल्कुल अपना समयपर लगभग ई अपने सब देख सकै छी। तऽ कुल मिलाकऽ सन्तोषप्रद स्थिति छै आइ। आओर फेर एक बेर कहब, चूँकि डी आर एम के दौरा छलनि हेँ ताहि दुआरे स्टेशनके रुख आइ किछु अलग छै। अगिलो दिन जे एहने रुख रहै तऽ निश्चित रूपसँ जे छै से ई दरभंगाके यात्रीके लेल बहुत सुखदगर रहतनि। सहयोगी धीरेन्द्र कुमार झा और राजीव चौधरी के संग Lalit Narayan Jha, Mithila mirror, Darbhanga railway station.